एहिठाम से सम्प्रति विनोद जी हमरा संगे छथि। एहिठाम से विनोद जी प्रत्याशी छथि। विनोद बाबू, बहुत बहुत स्वागत है यहाँ के मिथिला मिरर में। कने अपने साइड भऽ जाए। और अलीनगर विधानसभा में जे एहिबेरका जे लड़ाई छै ओकरा केना देख रहल छै? कारण अहाँ जतऽसँ एहिठाम एलहुँ हेँ कतौ ने कतौ अहाँ ई कहि रहल छियै जे ओहिठाम अहाँके उपेक्षा भेल छलै और एहिठाम अहाँके सम्मान भेट रहल है। केना देख रहल छियै एकरा अहाँ? जी, बहुत बड़ा ई हमर नहि उपेक्षा भेल, ई सम्पूर्ण मिथिला, मिथिलांचल और मैथिल के उपेक्षा भेलै हँ जी। तऽ और द्वारा एहि अपमान के एतुका लोग बर्दाश्त करै लए नहि तैयार यऽ। तऽ और की की मुद्दा बना कऽ जे छै से एहिबेर चुनाव मैदान में? मुद्दा तऽ एकटा तऽ पहिल मुद्दा छै जे हमरा सरकार युवाके लेल बनेने छै, शिक्षकके लेल बनेने छै, किसानके लेल बनेने छै, मजदूरके लेल बनेने छै। सब वर्गके लोकके एकमात्र इच्छा छै जे नहि परिवर्तन हो, और एहि बेर परिवर्तन हेतै और हमर सरकार बनत आ तेजस्वी जी मुख्यमंत्री बनता। ठीक छै। अगर अहाँके सरकार बनैए 15 साल बनाम 15 साल, हालाँकि एहि बीचमे जे छै से एकटा अहाँके पछिला बेरका वीडियो वायरल कयल जा रहल छै जाहिमे अहाँ अब्दुल बारी सिद्दीकी के बारे में किछु बजने छलियनि हेँ, ओहिके विषयमे की कहबै अपने? ई सब बात नहीं छै। बारी सिद्दीकी साहब सदैव सम्मानित छलाह। हम दोसर दल में जरूर रही लेकिन हुनका आदर्श मानै छलियनि हेँ। प्रतिपक्ष के लोग, एनडीए के लोग, भाजपा के लोग यह सब कार्य करै छथि। केवल ओ झूठ अफवाह फैलेनाइ, समाजमे अशांत फैलेनाइ, यह काज हुनका सभक रहलनि हेँ और कोनो काजे नहि छनि। काज करैके लेल तऽ ओ सब नहि छथि, ओ एहि सबके लेल छथि। अगर अहाँके सरकार जीत कऽ अबैए तऽ अहाँके प्रायोरिटी पर कोन कोन चीज रहत? हमरा क्षेत्रमे सबसँ पहिने बाढ़िके समस्याके निदानके लेल हम संघर्ष करब। ओकर बाद बेरोजगारी हमरा क्षेत्रमे बहुत अधिक यऽ, युवाके स्किल बनाकऽ हम निश्चित रूपसँ रोजगार देबै। एकरा अतिरिक्त स्वास्थ्यके व्यवस्था यऽ, शिक्षाके व्यवस्था यऽ, सारा चीज पर ध्यान देबै और क्षेत्रके सर्वांगीण विकास हेतै। विनोद बाबू, एकटा चीज कहल जाय जे चूँकि अपने लगातार मिथिला मैथिलीके बात करैत रहलहुँ हेँ, अगर अहाँके क्षेत्रके जनता मैथिली जीत के सेहरा अगर बांधैए या पाग पहिराबैए तऽ की अपने जे छै से मैथिलीमे शपथ? निश्चित रूपसँ हम मैथिलीएमे शपथ लेब। मिथिला और मैथिलीके विकासके लेल हम काज करब। जी, तऽ ई छलाह है विनोद मिश्र जे एहिठामसँ अलीनगरसँ महागठबंधन के प्रत्याशी छलथि और कहला है जे विकास जे छै से हमर सबके एकमात्र एजेंडा है और जो हमरा सरकारके जे छै से अगर एहिठामसँ अवसर भेटै छै तऽ हम मैथिलीमे शपथ लेब अगर हमरा जनता एहिठामसँ जिताबैत अछि। और एकरा अलावे जे छै से विकास एकमात्र हमरा सभक मूल मंत्र रहत। सहयोगी राजेंद्र कुमार झा, खुशबू चौधरी और राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, अलीनगर, मिथिला मिरर, दरभंगा।